की बात बुझा तऽ बेगर कहले सुनले जे निकलल जाइ छै तऽ अहाँ हम पूछ हम लेब। कतौ जाइ छै तोरा से मतलब आँय तोरा बिलाइ नहि तऽ रास्ता कटना जरूरी हो जतरा पर बुझा मतलब नहि छै मतलब बहु छै तऽ मतलब नहि छै हमरा तऽ बहु छी तऽ बहु बनि के रह माय बनि के तू कोशिश नहि कर हर हमेशा जखनी हम घर से निकलै छी, कतऽ जाइ छै यौ कतऽ जाइ छै आ यौ माय बनबै आँय? केना नहि बाल बच्चा तऽ नहि ने बनबै बाल बच्चा होतै तऽ माय नहि बनबै एकरा देख तोरा 20 बेर करियो तू हमरा रास्ता नहि रोकल कर हम कहीं जाइ छी कहीं आब छै बीच में नहि टोकल केना कर नहि रास्ता रोकबै हमरा से पूछ के कतऽ जेबै ना कि बगैर पूछले चलि जेबै आ हम डरियाल घुरबै सौंसे जाइ छै उड़े ला चलबी चलबी हमरा साथे हां तऽ उड़े ने जा हां तऽ की करबै उड़े ने जा की करबै उड़े के मतलब बुझै छा की होइ छै उड़े के मतलब की की होइ करबै? छै एक तऽ तू हमरा पसंद नहि छा कपार में तू हमरा कता से बथा गेला अपन से हमेशा अथी चलबैत रहै छा जुत चलबैत रहै छा जे कहाँ जाइ छी की करै छी की खाइ छी नहि खाइ छी आँय? बियाह के तक ने बड़ पसंद रहे अखन पसंद नहीं हाँ तू हमरा नहि पसंद छा हाँ, तऽ ठीक छै नहि पसंद छियै तऽ लेकिन कतऽ जेबै तऽ हम जरूर पुछबै बहु छियै हम बहु जाता छियै हाँ तऽ बहु बन के रह हाँ आ जादे हिरी मिरी करी तो झोटा पकड़बा सीधा घर से बाहर घिसिया के निकाल देबो सीधे फुट बनलै तऽ गुड़का देबो हम हाँ कैला ने तोरा कोई मारे में काम छै ना मारबी तू हमरा मारबी हमरा मारबी हमरा मारबी हमरा मारबी हमरा मारबी हमरा मारबी हमरा देखै छी देखै छी देखै छी देखै छी करछुल देखै छी करछुल एक एक करछुल मारबो की कपार हम फोड़ि देबो तोरा हम ई पूजा की जे कहियो गोटी कतौ के हमरा मार के छोड़ दे नहीं आ तोरा छोड़ दे तोरा नहीं मारबो मोन बढ़ गेल हन मोन मोन तोरा बहि गेलो तू हमरा टोकल नहि कर हमरा रोकल नहि कर मोन जे हमर बढ़ जेतै ने तऽ तोरा ने तऽ चुपचाप उठ खड़ा के बाहर निकलि जेतै हाँ तऽ किया नहि हमर जिंदगी हम जेना मन है तेना जिंदगी जीबै तोरा से कोन मतलब चुपचाप खाना बना ले खो छै हाँ तऽ चुपचाप खाना बना खो आ घर में पड़ल रह। हाँ, ठीक छै बस भऽ गेलै ठीक छै जो बजार खसवा टटीबा कहीं के आब तोरा पेट में कछबी कऽ देबो कऽ के देबो खाइ लए आब आ ने जे दऽ दऽ देलियै से दऽ देलियै आब ने तोरा दऽ सकबो कऽ के खाइ लए तू ओनकर डेरिया तऽ रहबे भौजी मंगला बुआ हाँ आइयो की? अहाँ केहन भऽ गेलियै यौ आँय एनी टाइम खाली मौगिए मे घुसियाल रहै छियै आँय धुर की कहै छी कहाँ मौगीमे घुसिया लै छै मौगी तऽ हमरा कनिको पसन्दे नहि है हमरा तऽ अहाँ पसन्द छी अहाँ चुप रहू ओ हमेशा काली बिल्ली के तरह भुटिया रास्ता काटैत रहै कहाँ जाइ छी की करै छी उल्टा सीधा बात सब बजैत रहै मारली हन दू चारि कल भले मारी हम तऽ कहै छी ई ठोठी पकड़ के चाट के मारि दी नहि रहते बाँस नहि रहते बसली आइयो हम अहाँ से एते प्यार करै छी आ फिर भी अहाँ अपना बीबी ला मरै छियै ई हमर जे सैं है हमरा तऽ एको रत्ती नहि पसन्द यऽ मुँह झौसा सही बात जे दुख अहाँके है से दुख हमरो है अहाँके से नहि पसन्द है हमरा बहु नहि पसन्द है सएह तऽ आ दुनू गोटा एक दूसरे के पसन्द करै छी पता यऽ अहाँके नहि देखै छी तऽ हमरा कनिको मन नहि लगे कनिको दिल नहि लागे है पता हमरा यऽ अपने नहि मोन लागैत रहै अहाँ बिना सोचै छी कि अपना दुनू गोड़ाके शादी किया नहि भेलै यौ अपन सबके कर्म केहन फूटल छलै जे ओहन ओहन घर परिवार अपना सबके मिल गेल आँय हम तऽ सोचै छी कि एखन तऽ कुछो नहि बिगड़लै हँ हम कहै छी कि अहाँ अपना बहूके छोड़ि दियौ आ हम अपना सएहके छोड़ि दै छी आ दुनू आदमी शादी कऽ लै छी आ खुशी खुशी रहब अच्छा टेंशन अहाँ किया लै छी जहिया एहन समय एतै ने तऽ दुनू आदमी भागि चलब आ दुनू गोटा भागिके बियाह शादी कऽ लब की पक्का पक्का बाप रे बाप घड़ी घड़ी खाइ छी आ घड़ी घड़ी हमरा झाड़ा लागि जाइ है बुझाइ है जे करगर तरकारी हमरा जे है पचै नहि है ताहि दुआरे पेट गरम भऽ जाइ है का बाप रे बाप। बौआ हाँ बाबू एतऽ पर की कऽ रहल छी एतऽ पर तू की कऽ रहल छी का ओ भौजी कनि कपड़ा पसारे लगले तऽ उहे कनि बतियाइ छलै कनि कहलियै बौआ हम जाइ छी अच्छा ठीक है जाओ भौजी आब देवर भाभी छै तऽ कनि कहलकै कनि कपड़ा पास सुखि गेलै जे देख जे लियौ कनि खेतो पथार में जाके देखबी ना आइ गहूम में माल जाल सब भुला दै है का बकरी छकरी वाली सब आइ अच्छा ठीक है बाबू देख लेबै टेंशन किया लै छै जा जा तू घर जा हमेशा पेड़ ओढ़ के रह जा फुटानी में चोर बाबू वाले नाम कोई नहीं का कनिया हाँ कहाँ गेलै हन बड़की हम की जाने गेलियै हम नहि देखलियै हम कहाँ गेलखिन नहि देखलियै हन ना हम तऽ घरेमे छलियै बुझियौ ओकरा कहलियै जल खाइ लऽ के आबै लए कारण हम खेतमे छलियै गहूँम पटा रहल छलियै तऽ की जाने गेलै कपड़ा लत्ता धोलखिन हन आ पता नहि कहाँ गेलखिन हमरा कोनो कहि के जाइ कतौ जाइ छै तऽ कतऽ गेलै हन हमरा नहि मालूम छै हमरा नहि कहि के आ गेल बाबू कतऽ छै बाबू हमरे छथिन अकेले हमही करैत रहै छौड़ा कहाँ है मंगला मालूम नहीं हमरा तो मार पीट के निकल गेल कहाँ गेल कहाँ की अहाँके मारलक हन मंगला हाँ किया हमरा नहीं पता चलै छै जे किया हमरा मारै छै किया गाड़ी करै छै कोइ छै खाली हमरा सब पसंदे नहीं छै पसंद नहि छै तऽ सब बियाह किया केलकै तऽ वएह सब मना कऽ देतै पहिले तऽ एना नहि करै छलै अचानक ओकरा की भऽ गेलै हन से पूछते ना अचानक की हो गेलै जतेक मार मारे हमरा कैले बियाह को कानल के सब घर में आ से बाबू के नहि पता है बाबू अरे एक अंगना में एलखिन जब बुझते बुझियौ तऽ हमर कनियो नहि अंगना में छौड़ो नहि बाबू नहि तऽ गेल नहि गेल तीनू कहाँ पर हैं? मालूम ना कहाँ गेल छै सबे तब ना अकेला हमरा छोड़ देलका चलि गेलै हम नहि पुछले तऽ हमर नौते मार मारलक हमरा ठीक है अहाँ नहि कानू हम देखै छियै कतऽ गेलै हन देखै छियै साला घरमे आबू तऽ घरमे परेशानी बाहर हो तऽ बाहर परेशानी कतऽ होके नहि छी ठीक छै जाथिन ने देखथिन ने कतऽ छै बजार खसबा के आबे हम छोड़बै नहि से कहि दै छियै घर छोड़ि देबै भल कबूल लेकिन हम ओकरा छोड़बै नहि अरे घर किया छोड़ब अहाँ आँय अहाँ कुछ केलियै जे अहाँ घर छोड़ि देब कैला नहि छोड़ा हम बेगर भास के मार खाओ गारि सुनू हमेशा हम एहि घर में मरि जाब मार तऽ मार तऽ हम केना रहब फेर छौड़ा केहन भऽ गेलै हन ई अपना कनिया के किया मारे है हम बेर बेर आँय एकरा माथा में चले है तऽ चले है की आखिर में की चाहे ई घर में विवाद हो सब घर में हो तेनाहिते हमरो घर में हो विवाद ठीक है हम ओकरा समझेबै छौड़ा के हम आ बाबुओ के हम कहबै हम ई बात ठीक छै ऐ कतऽ गेल छलियै कतऽ गेल छलियै कपड़ा पसारे लए गेल छलियै कपड़ा पसारे ला हँ छोटकी तऽ गेलै कपड़ा पसार के तऽ एलै घरे तऽ घरमे कतऽ नहि छलियै कहाँ रहै छै हमेशा जब हमेशा कपड़े पड़ा कपड़े खींचै छियै इएह एकटा काम है और कोई काम नहि छै घर में काम काज है तऽ नहि करियै बाहर भीतर नहि करियै से कहू। बाहर बुझे कथी बाहर तोरा जाइ छै हमरे जैसा तोरा कहलियै कि नाश्ता जलखै लऽ के या खेतमे नाश्ता जलखै खा लू आके हमरा अपने मोन खराब यऽ मोन नहि ठीक यऽ हमरा मोन खराब है की भलो गे अच्छा कर जाय मोट बोलन छै देखे में आ की भलो मोट शरीर में ओना तो तोरा मोन खराब रहे हो कही ना कि हमर धुआ ने सह है तोरा निकल बाहर गे है सुनाई नहीं दे तोरा हाँ ओ कथी सुनते कथी सुनते ओ सिया के देख चाहे हमरा नहीं देख चाहे हमर सिया वएह भेलै बहु ने सिया के देखते ना सिया बहु के देखते अरे तब कहते ना कि एकरा मन में किस चल रहले हन हाँ सब हैं? पूछते ना की चल रहले हन जलखै घर में जलखै नहीं देत रहे खाना घर में खाना नहीं देत रहे भूखले पेट हम मरत रहू सिया जब एने खाय ला मांगलकै तऽ सिया के खाय ला नहि देलकै आ टोर के चलि गेलै घर में आ कहै छै कि जे हाँ खा लिअ जाके हम एना करबै तऽ हमरा आरो मारि के रखि देतै अरे तोरी के अंगना में बुझाय कोई नहीं कर हमर बहू होतु अपना घर में सुतल एना करै छी भौजी के बारे छी भौजी ये भौजी भौजी ये हाँ हे ये नहीं आओ ना कहलियै की सुन कतऽ रहै छियै अरे हम घरमे छलियै अखन अहाँके भैया से झगड़ा लड़ाइ भेलै कहलहुँ कि घरमे चलू ने नहि तऽ बाहरमे कोइ देख लेतै तऽ फेर बवाल भऽ जेतै ओनाहु अहाँके कनिआँके तऽ बुझले यऽ एक नम्बरके हरा शंखनी है से बात तऽ सही कहै छै भौजी चल चलू भीतरे चलू भीतरे आउ भीतरे चलू आउ। बेटा गेता देख ल बजार खसुआ मर्दावा एलै आ ओहे घरमे सुत गेल घुस आ उ जे मौगी धोछिया छै ने भरि पाला के फजिया लेतै हमरा सिया के गे धोछिनिया इएह दुआरे तऽ हमर सिया हमरा मारै पीटै छै गरियाबै छै सिया हमर से हम नहि ओना पजियाबै छी आ तोहर देह रहै से तोरा के भरि पंजा के सिया जते पजियाबै छी ठीक छै हम आबै छै हमर ससुर तऽ हम कहै छियै नहि कोइ पतिएतै एनामे आ बुढ़बो मर्दवा पतिएतै कि नहि ओ बुढ़ौरा के हम की कहिए नहि कहिए से नहि जान कखन तो ने अंगना घरमे रहै कखन तो ने मोरे जोरे रहै है हम अकेले अंगना घरमे रहै छी अपन आ मोरे ला निकल जा तऽ निकलले रहि जा है कहाँ गेलियै छोटकी कनिया लाउ कनी लाउ कनी नाश्ता कऽ लै छी का बाप रे बाप भूख लागल है का आहा कतऽ छलखिन हन से बुझियौ ये गहूम के ओगरबाही करै छै का गहूम में हुला दे बकरी छकरी वाली सब हाँ हियाँ गहूम में हुल जा है बकरी छकरिया घर में घुस जा है मरद घर में मर हाँ। घुस जाइ है ऐ की बजै छी अहाँ भेने आँय? बोलै छियै खाना पीना हियाँ बनल है दालि भात चोखा बनलियै सब ठंडा भऽ गेलै लेकिन कोई खेलकै हन एखन तक बजर खसुआ जे एलै हन हिनकर बेटा छोटका तऽ ओहि घर में बड़की लगन घुसल छै आँय? बड़की घर में घुसियाल है हाँ बुझियौ इएह दुआरे तऽ हमरा मारै छै पीटै छै गरियाबै छै कोइ हमरा नहि रे पसंद तू छै। अपना घर में रहतै कि बड़की घर में की करतै ओ आँय? अपना घर में कैला रहतै ओकर हम बहुत पसंद छियै जे हमरा लग रहतै जे मौगी पसंद छै जे मोटकी जे एलै हन ओ चार चक्का ठेला से ओ पसंद छै। बुझियौ। हम नहि है पसंद छियै। मंगला छै रे, ए मंगला। आ हम नजर से तऽ देख लेलियै ने जे भरि पजा हमरा से के पजिया लेलकै हन। सरबा हाँ हाँ ही ही करै है घर में। बाप रे बाप, बुझियौ बुझियौ, ई शर्मा तऽ भौजाई के भरि पाँच के धेने है का, भौजाई के भरि पाँच के धेने है का, बुझियौ। तें दुआरे ई शर्मा जे है भौजाई से ओहि टट्टी लग बतियाइ छल आ हमरा देखलक, हाँ बाबू एना एना, बुझियौ जरूर दालि में काला है, तें दुआरे ना। बाबू बुझी तू एतना बरसा हम तोरा बथानी में गया खोजे ला, खेती में सब आदमी जाइ छै किया नहीं? ओकरा भुखले प्यासे हम खेती में छी, एली तक यहाँ पे खाना नहीं भेटल हन। अरे हमहूँ जे गहूँ में उगले छली का सोलकठवा वाला खेती के। हाँ। ओए बकरी तकरी हुला दे। अब मंगला है कहाँ पर? हैं? आँय? और कन्या के बेबे मारे है किया? उ की चाहे कन? हे भगवान, हे भगवान, पूछियो अखनी हमर बड़का बेटा तऽ चले रे, अगर देख लेते मंगला के घर में घुसी आयल बहुला तऽ बहुत बात बमंडर भऽ सकै है का, बहुत बमंडर भऽ सकै। कथी भनभनाइ छथिन, कथी भनभनाइ छथिन? आब हम नहि बर्दाश्त करब, बर्दाश्त से फाजुल हमरा भऽ अरे गेल। की भेलै, कथी चलल यहाँ पर? कनि हम मुँह चापू ना। हम नहि मुँह चापै वला छियै। हमर जते दान दहेज लेने छथिन, तिलक लेने छथिन, सब हमरा आपस कऽ देथिन। हमर जे भाय भौजा के फोन कर छै ननद के, अपन एतै यहाँ पर फैसला कऽ देतै हमरा। जा जा। हमरा जा नहि जा। चाहिए। रे अहाँ के की भऽ गेल? हमरा आँय? कुछो नहि भेल। घर में जे घुसल छै से हिनका सबके आँखि नहि छै? घर में आँखि घुसल है? आँखि छै। के घर में घुसल? हम एखन भूलि गेलियै जे हमर भैंसुर छथिन। घर में देखथिन पहिले जाके, घर में जाके देखथिन, दुनू घर में घुसल छै जे। अरे मंगला हमर कन्या। आर की? बुझी बुझी घर में की सब चल रहलै हन? ऐ की सब चल रहलै घर में? वएह चलते उ मौगी हमरा नहीं देखे ला चाहे है और उ छौड़ा एकरा नहीं देखे ला चाहे है। रे तऽ की चलै से हम की जाने गेलियै? आँय, निकालो सभा के बाहर। अरे वाह! बाप रे बाप रे बाप, देखा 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 तू देखा बेशर्मा बेशर्मी के देखा देखा चाहक। ए रे शर्मा, बाप रे, इधर तो बाहर बाहर निकल, बाहर निकल, निकल बाहर निकल। निकल निकल। बाप रे बाप, ये शर्मा रे भैया में कपर फोल कर बापू, कपर फरवल कर अभी तू। आय कथी कपार फोड़ी करबे? बाप रे कथी बाप। कपार फोड़ी करबे? रे अपन अछैत बौआ तकरा छोड़ के भौजा संगे लगा पड़ी। हमरा ई नहीं पसंद है, शुरुए से हमरा नहीं पसंद है, कियाकि बचपन से हमरा भौजी के सब कुछ देखलिए आ भौजी के साथे सब कुछ करिए, तो हमरा भौजी पसंद है। आ फिर भौजी साथे हम जीबै आ भौजी साथे मरबै। नहि बियाह कर दियै ना। देखिए बहुत भौजा बहुत भौजा मैं दाखिल होए, मैं दाखिल होए, सब मैं दाखिल होए एकर, हाँ? क्या जा रखे छै? बस जे करे गाँव घर में वएह करे छै तू। हाँ तऽ हुनका आ की तू- कहै छथिन? तू- हुनका की कहै छथिन? तोरा- हाँ, तोरा- अपन से ओकरा खाली तोरा की बना हाँ, के। की जाए एकर? एक नंबर के मत चल भऽ गेल अभी अखन न कथी कतौ बना के? अखन कथी बना के? हमरा से किया बियाह केलक तऽ? या बड़ पसंद केलक तऽ? कौन गला समझ में? तू हमरा कहियो नहीं पसंद छल, तोरा से हम शादी करे ला बिल्कुल राजी नहीं हमर दिन छल। ई तो हम बउआ के देखलिए फोटो, ताहि दुआरे हम तो एकरा से तोरा से बियाह करियो। पसंद तो हमरा शुरू सही बाबा, बात घर में से की सब के रहले सही हन? बात कहै है। बाप रे। एहि दुआरे कि हम मर जा राति में जे बाप। गाल रहिए मर तऽ हमरा जा। ई पसंद रहे, हम एकरा पसंद रहे, दुनू गोटा प्यार मोहब्बत करिए, लेकिन बीच में चलि रहल तू पहिले बड़का के तखने बियाह किया ना उड़ाइ गेला? तखने किया ना उड़ाइ गेला तू? आँय? लोके चलि जा। बियाह शादी करे के बाद तू एहि तरह के बात बाजि रहलियै, ओहि बेचारी के दिल पर की ना बीततै? तऽ ई पहिले ही से कहतै ओकरा बियाह नहि करैला, हम से बना के रखब तऽ एक लेतै ना। हमरा किया घर में? हाँ, तऽ अखनो तू पसंद चलि है। जो ना, चलि जो अखनो ना। हम रखबै, हम एकरा बहु बना के रखबै। मुँह लगाबै छी, मुँह फोड़ देबो तोरा हम। रे सब, अरे बहुआ तऽ ओकरे में राजी हौ, ओकरे में राजी हौ का, ओकरा की हाँ, समझा रहल दुनू के है बनल राज्य बनल है बाजी। हाँ। तऽ करी ने करे की? आइ ओकरा से कहले तऽ ना ओकरो धोखा देतौ, नहि तऽ जेना बुझाइ से तऽ देतौ ना तऽ गाँव समाज के लोक फेर की दोसरा कहतै? बना के देख के ओढ़ेल जेतै। की की कहतै बात गाँव है? समाज के लोक? झोला बाबू के घर में ई करम चलि रहलै हन, चलि रहलै हन। हम कुछ तू नहि के तरह चाहै समझ जा। छी। हम चाहे छी कि अहाँ से शादी करू। भऽ गेलै इहे बात ना? हाँ। चलू तऽ बस दुनू गोटा राजी छै तऽ कोइ नहि कुछ रे करत। शर्मा, तऽ घर में नहि रहल बाहर, हाँ, घर से निकालो बाहर। नहीं रहबै घर में। निकल बाहर, कोई बात बाहर बाहर निकल, चल बाहर, बाहर बाहर निकल, चल निकल, निकल बाहर। जो शर्मा, हम बुझि जेबै कि हमर बेटा नहीं है का, हम निपुतर छी। जो शर्मा, बाप रे बाप, आइ। की की सपना देखै छलै कि बेटा के पढ़ा लिखा के होशियार बनाए। आइ एकटा ने हमर बेटा जे है मजदूर क्लास के भऽ गेल, एगो पढ़ै लिखै है, आइ नाम हमर रोशन करे से देखियौ घरे में भौजाई संगे फंसि गेलै। आइ ई नाके कटे वाला बात भेलै ना, आइ नाके कटे वाला बात भेलै। ताहि दुआरे कहै छै अपने सबके जे गलती हमर बेटा केलकै मंगला, ओहन गलती नहि करब अपने सब, जे घरमे एहि तरहके जे काज करब। भौजाइ जे माय समान होइ है आय आ तकरा संगे एहि तरहके काज करबै तऽ समाजके लोक की कहत आँय बहिष्कार करत कि नहि करत तैँ दुआरे एहन गलती भूलि कऽ नहि करब अपने सब जेहन मंगला केलकै हन।